नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। जनकपुर उद्योग वाणिज्य संघमे चुनाव चरम पर अछि। जतऽ देखू ततऽ जनकपुर उद्योग वाणिज्य संघक उम्मीदवारक चर्चा होइत अछि। उम्मीदवारोमे खास कऽ अध्यक्ष पदके सबसँ बेसी भऽ रहल अछि। तऽ अध्यक्षके एकटा उम्मीदवार आओर हमरा सब संग एहि स्टूडियोमे छथि, मॉडल खबरके स्टूडियोमे छथि, तऽ हमसब आब बातचीत करी। सबसँ पहिने जितेंद्र प्रसाद शाह जी, अपनेके बहुत बहुत स्वागत अछि। धन्यवाद, अपनहुके मॉडल खबरके भी बहुत बहुत धन्यवाद। जितेंद्र जी, एखन अपने सेहो हमरा बुझा रहल अइ जे प्रचारे प्रसारके क्रममे छलहुँ हेँ, ओतहिसँ हमसब पकड़ि कऽ बुझी चाहे आग्रह कऽ कऽ बजी जे स्टूडियोमे अनलहुँ हेँ। प्रचारे प्रसारमे ठीके छली कि? निश्चित, अभी तऽ हमरा सबके जनकपुर धाम उद्योग वाणिज्य संघके चुनावमय भऽ गेलै जनकपुर धाम। सब उम्मीदवार अपन अपन कसरतमे लागल छै। निश्चित रूपसँ हम जनकपुर धाम उद्योग वाणिज्य संघके विगत कई साल से 35 साल से हम सेवा दैत आ रहल छी। 35 साल से सेवा लागल। हमर सबके आदरणीय पूर्व अध्यक्ष रमेश शाह जी जे लड़ल छलखिन तहिए से हम जनकपुर धाम उद्योग वाणिज्य संघ के चुनाव अभियान में जुड़ल छी। ओहि समय में हम सदस्य पद में लड़ल रही, लेकिन उम्र ओते नहीं रहे, तो हम सिर्फ 27 मत से सदस्य पद में पराजितो भेल छली। तथापि ओहिके बाद हम कोषाध्यक्ष भेली 65 साल में, हमर आदरणीय अध्यक्ष श्याम प्रसाद शाह जी के समय। ओहिके बाद हम पूर्व अध्यक्ष मित्र शिवशंकर शाह हीरा जी के पाला में अपने के महासचिव भेली। आ एनाही अभी के निवर्तमान अध्यक्ष जे अभी वर्तमान में निर्वाचन आयुक्त थे ललित शाह जी, उनकर पाला में हम वरिष्ठ उपाध्यक्ष भऽ के कार्य कर चुकल छी। जनकपुर धामवासी हमर कार्यशैली सेहो देखले छथिन, हमर विचार, हमर व्यवहार। आइ तक हमरामे कहियो पद्य गंध नहि आयल छै। अन्य संस्थाके बात कहब तऽ हम श्री राम युवा कमिटीके भी 59 सालमे प्रेसिडेंट रहि चुकल छी। ओहूमे कते सेवा कैले छी, हमरा बुझाइए हमरा कहऽ नहि पड़े, हम अपने खुद कहबै तऽ ई अच्छा नहि लगे, जेकि जनमानसमे सब कोइ जानै जे माता बोधि मंदिर देवी के प्रांगण के पहिले कबरा कहै छलै लोक, कबरा। ओहिमे एते एते खदिया छलै, 6-6 फीट 7-7 फीट, ओ सारा के रिफिलिंग कऽ के मंदिर अहाँके देखले होबै। पहिले हमर अभीके युवा सब नहि जनैत होथिन, तऽ हमर चचा चाची चाहे हमर भैया सब तऽ देखले होथिन जनकपुर के नागरिक समाज ओहि उम्र के, कि कते छोट पीरी वाला मंदिर रहे छै। आइ देखियौ माता बोधि महारानी के कते भव्य मंदिर है। ओ सब हम निर्माण कर कैले छी, हालांकि दाता से करबैले छी, लेकिन ओहि सब में हमर योगदान है रहले। आब कहबै जाउ तऽ इंटरनेशनल संघ संस्था के बात कहू तऽ हमर जीवन काले संघ संस्था में बीत गेल छै। हम अपने के नेपाल परिवार नियोजन संघ धमसा शाखा के सभापति रहि चुकल छी, केंद्रीय कोषाध्यक्ष समेत रहि चुकल छी। संस्था चलावे के तरीका, व्यवहार, पदीय दायित्व जे कर्मचारी से लेके हमर एहि के जते उद्योगी व्यवसाय होए चाहे जे होए, चाहे विगत में भी हम मर्यादा कते कैली नहीं कैली, हम अपना मुँह से बोलबे तऽ नहीं भेल। हमरा में कहियो पद्य गंध अगर कोई उद्योगी व्यवसाय चाहे एहि के नागरिक समाज देखले होए तऽ हम नहीं, हमरा स्मरण नहीं है, लेकिन हम आइ तक आ अबै तैयो एहि के उद्योगी व्यवसाय के सम्मान में हम कोनो कमी कोनो कसर नहीं छोड़बै, से हम अपने के जी ओहि पर एबे करब। एकर प्रचार प्रसार के जे क्रम छै, क्या बजे से शुरू भऽ जाइ छै, कते बजे तक रहै छै, दिनचर्या केना अपने के प्रचार प्रसार के छै? ई आप पूछबे मत करू, ई तऽ दिनचर्या चुनाव प्रचार के जे कहबै तऽ ई एगो राजनीतिक चुनाव अलग छै, लेकिन ई जनकपुर धाम उद्योग वाणिज्य संघ के ई महापर्व छै, ई महासंग्राम छै। आब बहुत प्रतिस्पर्धा जनकपुर धाम पहिले बहुत छोट छलै, आब उप महानगर पालिका भऽ गेलै, ओ प्लस राजधानी भऽ गेलै, तऽ आब एकर दायरा बहुत फराक किलो भऽ गेल छै। पहिले तऽ अपनेके ई चारू क्षेत्रेमे छलै। तऽ चारू क्षेत्रमे होलाके कारण से पैसा के चल खेल, आर्थिक मतलब गलत रूप से ओकरा प्रयोग करनाइ चुनाव में भऽ रहल छै। चुनाव में एकदम एहि चीज के खेल। ई तऽ अहाँके समझू जनकपुर धाम उद्योग वाणिज्य संघ एगो कथी कहिए प्राइवेट लिमिटेड जकाँ लोक चला रहल छै, ओकरा अपन प्राइवेट लिमिटेड समझि रहल छै कुछ व्यक्ति, जे हमही एहि संस्था के जे चाहबै से होतै। अभी कुछ दिन से उहे चलि, उहे व्यक्ति जकरा जीतबै से जीते है, उहे व्यक्ति जकरा हरबै पैसा के चल खेले, केकरो से 10 लाख केकरो से 20 लाख। अभी फेर इहे सेटिंग गेटिंग में ई सब लागल है कि सबसे एते एते पैसा केना कतऽ से अतै आ ओ पैसा के एकमुश्त कऽ के तोरा ई देबो। आ उहे व्यक्ति जे चुनाव जिता के आबे वाला समय में आब राजनीतिक अवस्था देखियौ, राजनीतिक अथी कते पकड़ि लेले पिकअप। ई सब स्थानीय छोट छोट संघ संस्था से लऽ के आ व्यापार संघ तक अपन कब्जा बना के राजनीतिक व्यक्ति ला, संघ संस्था ला, सामाजिक व्यक्तित्व ला एकरा भजैलक कि हमरा पक्ष में एते आदमी है, व्यापार संघ हमरा पक्ष में है, तऽ फलाना कमिटी हमरा पक्ष में है। तऽ आब मानि लू तऽ नेतो सब तऽ आब ओहन ओहन आदमी सब तऽ खोजिते रहै छै कि एहन एहन आ लीडर सबके हमरा चाही। तऽ ओहि समयमे ओ उहे ओ आदमी अपने टिकटो लेतै तऽ अपने मेयर लागे कहतै हमरा चाही, तऽ हमरा कर कुटुम्बके चाही, तऽ हमरा भाइके चाही, तऽ हमरे चाही। ओतबे सिरो फिरोमे ई व्यापार संघ रहि गेलै। व्यापार संघ के मतलब तऽ ई भेलै कि जनकपुर धाम के उद्योगी व्यवसाय के पीड़ा बुझऽ पड़लै। हाँ, पूरा बुझे, ई नहि कि व्यापार संघ के हम बहुत प्रगति कर रहल छी, लेकिन व्यापार ओ तऽ जितेन्द्र व्यापार संघ खुद के अपन प्रगति में रुकि गेल छै, अपन प्रगति केलखिन, लेकिन उद्योगी व्यवसाय के कोनो प्रगति नहीं। अच्छा जितेन्द्र जी, ओ के छै ओहन व्यक्ति सबके, ओकर नाम सबके जे छै एक्सपोज नहि कयल जा सकैए? नहि, नाम एक्सपोज हमरा बुझाइया हम बोलै छियै तो तऽ ओ बुझा गेलै। व्यक्ति सब आदमी बुझि गेलै कि ओ व्यक्ति के छै। अच्छा, एकदम छरलंग छै ने। आइ जे आब बच्चा बच्चा आब की है सब बुझल छै, सोशल सब। मीडिया चलाबै है आ देखै है आ सबके ज्ञान बड़ पहिले से बुद्धि तेज भऽ गेलै। पहिले जखन ने राजा साहेबी समय, हँ, कि जे कहि देली से भऽ गेलै। ओ सब पैसा खर्चा करै छै कि उम्मीदवार सब ओकरा लग जाकऽ पैसा खर्चा करबै छै, की छै? ओहन ओहन उम्मीदवार ओ सब खड़े कराबै छै। अच्छा, कि हम जे कहबै से करतै। अच्छा। रिमोट कतौ रहल ओ सब काज कैलक फल्ला के लागी। लेकिन जितेंद्र शाह के बारे में सब जाने कि जितेंद्र प्रसाद शाह केकरो रिमोट बन के नहीं चलि सके। हम रिमोट केकर बनबै? हम अपन उद्योगी व्यवसाय के एहि जके जते बुद्धिजीवी सर्किल है जे हरेक कार्य क्षेत्र में अपन अपन उनकर सबके विजन होइ छै, जाले तक ओहन आदमी सबके हम सम्मान नहीं देबै, हुनका सबसे बुला के राय सलाह नहीं करबै, ताले व्यापारिये के प्रगति नहीं, जनकपुर धामो के प्रगति नहीं होती। अपने जनकपुर धाम में जनकपुर धाम उद्योग वाणिज्य संघ तो एगो बहुत बड़का होल्ड रखे वाला संस्था है ना। हमर आदरणीय पूर्व जी सबके देखियौ कते रास बात सब ओ सब कैले छथिन, सारा चीज उनकर सबके देने, लेकिन अभी कुछ दिन से एक राजनीति में समटा के अभियो देखियौ राजनीतिक प्रभाव बढ़ि रहल है। जितेंद्र प्रसाद शाह छोड़ि देलकै, जितेंद्र प्रसाद शाह समर्थन कऽ देलकै। हमर एते हिम्मत के ई सब परास्त करे में लागल छथिन कि एकर प्रकाष्ठा ले हमर मित्र सबके हिम्मत के, लेकिन हमर सबके सब आदमी व्यापारी तटस्थ। इमकी बाजी जते है सब हल्ला है, हल्ला के भर में नहीं जाओ। व्यापारी कुछ नहीं बोल रहा है, व्यापारी एकदम गंभीर है। इनकी बाजी व्यापारी व्यापारिये के वोट देते, जो व्यापारी के वोट देते तो जनकपुर धाम के विकास होते, नहीं तो व्यापार संघ प्राइवेट लिमिटेडे रहते। जी जितेंद्र जी, अहाँके जे एहि बातके कहि रहल छियै जे ग्रुप ठाढ़ कऽ रहल छै, फल्लाँ कऽ रहल छै, तऽ ओ तऽ आचार संहिता विपरीत भेलै। तऽ आचार संहिता विपरीत काजके रोकऽके लेल निर्वाचन जे कमिटी बनल छै ओ किया नहि काज कऽ रहल छै? आब आचार संहिता के भी ई सब की होइ, ई सब तऽ गोप्य हिसाब से होइ छै ने। अच्छा, अब निर्वाचनो आयोग कते जगह ओते राजनीतिक चुनाव सब है, ओहू में कते चल खेल भऽ जाइ है। आब ओ सामने में कुछो भेल तऽ ओकरा जुर्माना कैलक, अच्छा, आ पाँच नहि तऽ पाछू हाँ, भेल तऽ नहि तऽ ओकरा के- ओकरा पीछे पीछे निर्वाचनो आयोग के तऽ अपन कार्य शैली पर ओकरा विशेष ध्यान दे। हालांकि निर्वाचन आयोग के ई सब में टाइट होय के चाही, निर्वाचन आयोग एहि सब पर गंभीर नजर देवे के चाही। तथापि ई सब कहे के बात है, लेकिन करे में आ कहे में बहुत फर्क है, से अपने बुझे छी। अच्छा, अपने खास कऽ किछु मांग सब हेतै जे व्यापारीके हितके लेल काज करबै, कारण सब उम्मीदवार सब अपन अपन मांग पत्र सब, मांग पत्र सब बेसी हम ई काज करब से बात वचनबद्धता पत्र सब निकालने छै। अहाँके की अथी वचन की करबै? वचनबद्धता तऽ हम बहुते बड़का बड़का देखली, ओहन अगर भऽ जाय तऽ ई राजनीतिको व्यक्ति से बढ़िया जनकपुर धाम उद्योग वाणिज्य संघ के मूल्यांकन ओहि नेतृत्व के बढ़ि जेतै, ओहि कार्य समिति के बढ़ि जेतै। जते अभी देखै छियै, हमर तऽ एके गो लक्ष्य की है, अभी जनकपुर धाम के व्यापारी सब अभी पूरा धाराशाही भऽ रहल है। अच्छा। अहाँ बॉर्डर के छौ में जनकपुर धाम है, एहि जब बहुनी तक के आफत है, सब आदमी इंडिया जाइ है सामान किने है। एहि जे कोइ व्यवसाय आ व्यापार नहि फस्टा रहल है। एहि जे सबसे पहिले ओहिके नियंत्रण करे लागी एहि जे के राज्य पक्ष के गंभीर बने पड़तै, एहि जे के स्थानीय सरकार के गंभीर बने तऽ पड़तै, तभिए वो संभव है। पहिले तऽ व्यापारी के बिक्री बट्टा केना बढ़े, जनकपुर धाम नगरी सफा सुंदर केना रहे। हमसब बहुत देखलिए अपने आइ तक जनकपुर धाम उद्योग वाणिज्य संघ के कि कोनो जनप्रतिनिधि के विरोध करैत होय। विरोध माने झगड़ा करे के तो नहीं पड़े। जनकपुर धाम एगो पुल के काम करते ना, उनका घच घच नेतो सबके तो बहुत टेंशन होय ना, ओकरो ई काम उ काम उ काम। हाँ, लेकिन ओहि के पीछे लगबै तो हमरा बुझाइए जे कि राजनीतियो कर्मी सबके जरूर एह बहुत अच्छा ठीक कहि रहलै। हमसब मिथिला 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 बहुत करै छी। एहि जे के पान माछ मखान आय वेशभूषा, एहि जे के अपन सबके संस्कृति, अपना सबके ई जे नगरी जनकपुर धाम ऋषि मुनि आ देवभूमि कही सीता के नगरी है, ओकर एकरा सबके मार्केटिंग पहचान करऽ की, पड़तै, एकर मार्केटिंग। पहचान की। जानकी मंदिर के दर्शन कैलक लोग चलि गेल। जँ जानकी मंदिर है तो जनकपुर धाम में अपना सब शाम शान से कहै छी जनकपुर धाम है। लेकिन आब राजधानी भऽ गेलै तऽ ओकर तऽ अथी सब होइके चाही ना, पूर्वाधार सब कुछो के लागी। कोनो अहाँ रोड बनी है ओहिके टेंडर लगी, खाली रोड रोड रोड, ओहिसे बढ़िया कोनो एगो खास टेंडर जनकपुर धाम में आइ तक लगलियै जे जनकपुर धाम के सर्वम विकास, पर्यटक अतै तऽ ओहि जे एक दिन दू दिन एहि जे स्टे करे, होल्ड करे, ओहिमे घूमे, एकदम पूर्ण वातानुकूलित टाइपके रहै। ओहिमे सीता स्वयंवर केना भेलै, मुनि एहि जे ऋषि मुनि सब केना कलकै, एहि जे के देवी देवता सब केना रहलै, एहि जे के माछ पान मखान मछली ई सब चीज रहैवला सब जगह भेलै। बच्चा सबके खेलैवला एकदम झुलुआ तुलुआ एहन एहन पार्क सबके निर्माण होइके चाही। एहि जे कुछ नहि है, कतऽ जेतै लोग? तकर दोषी के? एकर दोषी एहि जे के हम कहै छियै जे नेतृत्व करे वाला व्यक्ति है उ दोषी है। आइ तक एहि चीज के बाद हम सब बोले लागी बोले छी, लेकिन एकरा कार्रवाई में उ नहीं उतारे छी कि ई चीज व्यापार संघ के खाली कैला से भते त एहि के लागी हमरा लड़ाई लड़ऽ पड़तै। ई लड़ाई में हमरा एहि जे के संपूर्ण राजनीतिक कर्मी, संपूर्ण पत्रकार, एहि जे के नागरिक समाज, एहि जे के बुद्धिजीवी सबके सहयोग लेबही टा पड़तै। आ जाले तक ई चीज नहीं होतै ताले तक ई वातावरण नहीं बनतै, नहीं बनतै, नहीं बनतै। एनाही बजट के फालतू खर्चा होतै। हम चाहै छी कि जी व्यापार संघ में बहुत पूर्वाधार भऽ चुकल है, भौतिक संरचना ओकर बहुत तगड़ा भऽ गेलै, तऽ ओ ओहि तरफ नहीं ध्यान दऽ के हम आदरणीय एहि जे के उद्योगी व्यवसाय प्लस एहि जे के नागरिक समाज उनकरो लागी कुछ करे पड़लै, जनकपुर धाम वासी के लागी कुछ करे पड़लै ना। उद्योगी व्यवसाय केना फर्स्ट, जनकपुर धाम वासी खुश रहतै तब ना व्यवसाय फर्स्ट रहतै। जनकपुर धाम वासीए खुश नहीं रहतै, व्यवसाय केना फर्स्ट रहतै? अपने फूट फाट के लेलियो, एगो फूट फाट के व्यवस्थापन नहीं है जे भऽ सकलियै, कते दुखदायी बात है। अहाँ सीधे बिना व्यवस्थापन के बेचारा गरीब आदमी सब है, कतऽ से खत या कतऽ से ओकरा सीधे अहाँ हटा दै छियै, भगा दै छियै। लेकिन ओ चीज नहि कऽ के पहिले फलना चीजके व्यवस्थापन करू, व्यवस्थापन करू, ओकरा जाय पड़तै। ओ जा धीरे धीरे मार्केट अपने फर्स्ट रहतै ने कि फलना चीज वही जे मिली, कपड़ाके मंडी वही जे है एकदम एक से एक मिले, फल मंडी वही जे है, मछली मंडी वही जे है, मांस मंडी। हाँ, हमसब खाली आब सोचो के कनिका फरक करे पड़े, कनिका ब्रॉड करे पड़लै। हमसब खाली पुराने सोच में रहबै तऽ नहि होतै। हमरा सबके आदरणीय पूर्वज सबके जे सोच है ओहिके सम्मान, उनकरो सम्मान, काहेकि उ सोच के जे अपने सब हटबै तऽ ई पूरा संस्कृति बिगड़ जेतै। ओहि लागी हमर सबके पुरान जते भी आदरणीय अग्रज है उ सोच के सम्मान साथ अब नया शैली में एहि जे एगो एहन जगह के निर्माण करे पड़तै जे जनकपुर के जते भी मंदिर के अगर छेव छाव में मांस मछली दारू मदिरा ई सब अगर बंद भऽ जाए तऽ कते बड़का जनक संदेश जतै कि जनकपुर में ई क्षेत्र। हाँ, लेकिन एगो आरो सेक्टर बनाबऽ पड़तै जो जे एकदम मांस मछली हरेक चीज डिस्को ठेक सब चीज रहे, जे टूरिस्ट आबे धार्मिको दर्शन करे आ ई आधुनिक टूरिस्ट आबे तऽ ओनहियो कारी डिस्को देखे। ई चीज सब करतै तब मात्र जनकपुर में टूरिस्ट दिखतै। आई सबके लागी वातावरण पहिले निर्माण करऽ पड़तै, आ एहिमे सबके सहयोग लेबऽ पड़तै। ताहिके लेल नीक व्यक्तिके नेतृत्व करऽ। अहाँ अपने तऽ व्यापार संघ के जे छै से वरिष्ठ उपाध्यक्ष रहल छियै, महासचिव रहल छियै, तऽ ओहि समयमे ई बात सब याद नहि आबै? ओहि बात में, ओहि समय में भी बात याद आवे, लेकिन की होइ है कि नेतृत्व जे करै छथिन हुनका हिसाब से चले पड़ै छै। सब सब अपन नेतृत्व रहै है। तऽ अहाँ हमर नेतृत्वमे देखलू, राम युवा कमिटी पहिले केहन स्टाइलमे छलै, लेकिन हमर पूर्वज सब खड़ा कैले छलै, लेकिन उनका हम धीरे धीरे आरो ब्रॉड कैलिए। आगाँ बढ़ेलियै। अपने के सब बुझलिए जे कि सम्पूर्ण युवा क्लब हमर जाय, सम्पूर्ण युवा साथी सब जानी हमरा बारेमे, जे एगो उदाहरण भेलै। ओहिके बाद नेपाल परिवहन में जाओ, आदरणीय कृष्ण गिरी जी हमर सबके संस्थापक अध्यक्ष, हुनकर पूरा नेपाल अधिराज्यमे हम केन्द्रमे जे गेली तऽ हुनकर एते भगवान जैसन हुनका लोक इज्जत दै छलखिन आ मानै छलखिन। तऽ ओहि हिसाबसँ हमर आदरणीय दाजू नौतनी लाल दास जी, आदरणीय हँ नमिता गिरी जी, हुनकर सबके बाद हमरा एतने कम उम्रमे फैमिली प्लानिंगके सभापति इनकर सबके आशीर्वाद से बनली। तऽ आइ देखियौ, फैमिली प्लानिंगके हम मिनी नर्सिंग होम बना देले छी अपनेके। पहिले रहै से आ अभी जे जाइ छी से देखो, हमर ओ जे सब चीज लिखल है, ओहि जे हम बनावटी कहबै तऽ हम तऽ कहै छी अपने सब पत्रकार सब जाके ओहि जे रिपोर्टिंग करू कि वास्तवमे जितेंद्र प्रसाद सर झूठ चुनावी मुद्दा वाला के झूठ बोलैया, अभी वोट लेबे के है तऽ एना एना बजे। निश्चित रूप से वोट लेबे के रहिए तऽ लोक निमन निमन बजबे करी, लेकिन जितेंद्र शाह करबो करतै से हम सम्पूर्ण आदरणीय व्यवसायी के एहि मॉडल खबर के मार्फत, अहाँ मार्फत हम वचनबद्धता दै छी। जी, वचन बता रहल छी जे ई काज कर। लेकिन अपने टूरिज्मके बात करी, एहिठाम एकटा बात एहि बेरके चुनावमे कसि कऽ उठा रहल छै जे प्रहरीके व्यापारी सब दलाली करै छै, कारण सबके मैनिफेस्टोमे या ई कही वचनबद्धता पत्रमे जे हम प्रहरीके दलाली समाप्त करब। ई प्रहरीके दलाली वाला बात की छै? देखियौ, ई प्रहरी के दलाली वाला बात ई होइ छै कि ओ सब चीज नेतृत्व पर निर्भर करै छै। हमरा नहि बुझाइए कि अगर हमर नेतृत्व सही रहतै तऽ प्रशासन भी हमरा साथ एकदम सही रहतै, आ हमर नियत खराब रहतै तऽ प्रशासनोके हमरा प्रति ओहने आँखि आँखि रहतै। एहि लागी प्रशासन के साथ छेड़खानी, प्रशासन के साथ झूठो फूसो के पंगा लेनाइ, ओकर इशारा लऽ के अपन हम बड़का हीरो छी बनाइ, ई सब काज एकदम गलत है। कभी भी ब्यूरोक्रेट हो चाहे प्रशासन हो, सबसे तालमेल मिलावे वाला ओहन क्षमतावान नेतृत्व दियौ जे प्रशासन भी हमरा सबके सम्मान दे। आइ कोनो ओहन कार्यशैली करे से पहिले 4 बार सोचता। आइ काल्हि लोग कथी करे है, अपने देखै छी, ककरो से संपर्को नहि देखलक, एगो एस पी जा रहल है तऽ ओकरा माला पहना के पठा देलक, आ जे आयल तऽ कुछो जनैत रहत न सुनैत, सीधे एयरपोर्ट पर चलि गेल, एते बड़का गजरा लऽ कऽ पहनाबे तऽ ओकर प्रशासन तऽ नहि कहले है ना कि हमरा गजला पहनाबे लागी आओ, ओ कहलक अहाँ खुद गेलियै गजला पहनाबे। तऽ प्रशासन के दलाली के करै छै? प्रशासन करी है कि खुद हमही ओहिमे फंसै छी गियरमे? ओ तऽ अपन अपन नेतृत्व पर, अपन अपन सोच पर निर्भर करे है ने। तऽ अपनेके यदि अध्यक्ष बनै छियै तऽ एहन दलाली काज रुकतै? एकदम एकदम, एहन दलाली प्रथे नहि, दलाली प्रथा समाप्त। अच्छा, की दलाली की होइ छै? मने व्यापारी सबके हमसब जे सुनै छियै जे कोनो सामान पकड़ा गेल तकरा छोड़ा देबऽके लेल पैसाके लेनदेनमे व्यापार संघके प्रतिनिधि रहै छै, कि सामानेके इम्हरसँ उम्हर कराबऽमे व्यापार संघके प्रतिनिधि रहै छै, कि कोनो सामान पकड़ा गेल तऽ पकड़ाबऽमे जे छै से पुलिसके मदद कऽ देलक आ फेर लेन मिला देलक? कोन चीजमे हमरा सबके जे ई तीन टा लोक सब बजै छै, अपनेके की अथी बुझल? देखियौ, की होइ है कि घर के बेदी लंका डाहे। आय रावणो परास्त भेलै तऽ विभीषणे बतेलकै। तऽ की होइ है एहिमे कि प्रशासनो के सब चीज गतिविधि मालूम नहि रहै छै, लेकिन ओकरा बताबै वाला, समझाबै वाला एहि व्यापारिक क्षेत्र के कुछ दलाल सब रहल जे पैसा कमाए, ओकरे अहीं के साथे रहत आ अहीं के केना भोंकत पतो न पावे सीताराम। आब अहाँ पर लगा देलकै भूत, लगा देलकै अहाँके, आब ओ छोड़ाबऽ के है तऽ कतौ से छूटे नहि रहलै, भूतो उहे छोड़ाबै है। तऽ आब बुझू ने, इशारा से एनाही होइ है। आब ओते कते भीतरी जाबै से कहियौ। आब जो प्रशासनो के तऽ क्लू चाही ने, ओकरा क्लू भेटतै तऽ ओ तऽ निश्चित है कि ओ फटाक से अटैक करतै, ओकर तऽ कामे है अटैक करना है ने। लेकिन भेद के बताबी? भेद उहे आदमी जब करे जे दलाली करे वाला, एहन हिसाब से घुमा के कि ओ आफै धामी आफै झाँकरी तऽ सुनले छियै हमसब, उहे खेल होइ छै। तऽ ई ई क्रम जे छै से कंटिन्यू चलतै या रुकतै, तकर की की गारंटी छै? ई क्रम कंटिन्यू एकदम आब रुकिए जतै से नहि कहै छै। एकर माफिया बहुत सरगर्मी जैसन है, लेकिन नेतृत्व सही रहतै तऽ निश्चित रूप से ई एकदम कम भऽ जेतै। आबे वाला जनरेशन सोचे पड़तै कि आब फेर हम केना करू। जी, मने किछु नहि, जे फेर लऽ कऽ सामान अबै छै तकरा कोनो प्रकार कोनो से जे प्रकार। कार्रवाई नहि हेतै जी, से अपने एकदम। अथी करै छी। जी, एकदम। आ जेहन कार्रवाई केलकै तऽ? जेहन कार्रवाई कलकै तऽ व्यापारी साथ में है ने। व्यापार संघ के एगो गरिमा है ने, देखैले छी ने। एक बाजी फेर सामान के जे पकड़ले रहे, जहिया शिवशंकर शाही हीरा अध्यक्ष रहलखिन, ओ बाहर गेल छलखिन, तऽ हम ट्रक के पकड़ले जे पथलैया लऽ जाए, तऽ हम पथलैया नहीं के नहीं लऽ जाय देलियै। हम कहले यही में खोलाउ छु, यही चेक कर छु, लेकिन कहीं यहाँ हुदै हुदै ना सिस्टम छै। हम कहली कोनो सिस्टम नहीं, एकदम हम सब घेर के पूरा ओ नेतृत्व तैया हम लेले छली आ पूरा सामान के भंसार कार्यालय में छरलंग पाइ देली। एक एक सामान ठीक रहे, प्रशासन के ओहि जे मुरी झुकाव पड़ले। लेकिन हम प्रशासनों के साथी सबके, प्रशासन के मुखिया सबके हम भी रिक्वेस्ट करबै कि ई निर्वाचन बहुत भारी है। एहि निर्वाचन में आदरणीय संपूर्ण प्रशासन के जते भी प्रमुख सब छी, एकदम सब गोटे नीक सहयोग जकाँ करू। हाँ, सहयोग करू। गलत के अहूँ सब देखू, गलत के अहूँ सब विरोध करू, ओहन काज नहि होय दिअ। आ एहि निर्वाचन में अपने सब सतर्क रहू, हमर आग्रह है। हम सबके सम्मान करबै, जनकपुर वासी के सम्मान करबै। नहि तऽ व्यापारी सब चुनाव लड़े लागी आब नहि सोचि रहल है। व्यापारी सब आब देख लियौ, बड़ा बड़ा घराना से जे प्योर व्यापारी है, ओ चुनाव लड़ते। ये जे मांस दारू हल्ला, अभी देखियो हल्ला के चुनाव चलि रहल कि नहीं, एकदम हल्ला पीछे एकदम लागल है आ हल्ला। अब व्यापारी अहाँ सब सर्वे करे जाओ, कोई नहीं बोलत कुछ। इमकी बाजी, इमकी जी व्यापारी चुप है। व्यापारी इमकी बाजी निर्णय करते आ जे व्यापारी निर्णय करते हमरा मन जो हम एके गो बात नहीं छियै। इमकी बाजी जोन हिसाब से राजनीतिक पूर्वाग्रही के हिसाब से जे हमरा मन के आ हमर हृदय पर जोन हिसाब से हमरा अभी चोट पूरा पूरा के हमरा चाहे है कि एकर मनोबल हौसला तोड़ी। कमजोर कर दू, मनोबल तोड़ दू, तऽ ई मनोबल बढ़ाओ। हम व्यापारी सबके आग्रह, हमर मनोबल बढ़तै तऽ इमकी बाजी व्यापारी के जीत होतै, ई माफिया सबके हार होतै, जे प्राइवेट लिमिटेड बना के ई संस्था के चलावे लागी चाही, अपन पंजा में लेके चले आबे दिन के लागी राजनीति कर लागी चाहिए, ओहि शक्ति के परास्त करू। आ हमरा जितेंद्र प्रसाद शाह हई के भाई भतीजा छी, बेटा छी। हमरा एहि इमकी बाजी अंतिम घोषणा हम कैले छी कि एहि बारी चुनाव लड़बै, आब एहिके बाद हम नहि लड़ब। एहि बाजी हमरा चौकीदार बना दू। हम चौकीदार। चौकीदार जे फेरसँ हम ओहि बात पर अबै छी। दारू, मांस, पैसा खूब खेल भऽ रहल छै, ठीके छै? एकदम निश्चित रूप है। अहाँके पता थोड़ी लगतै? अहाँ अभी देखियौ, ऐसे एते ठीके भऽ रहल छै, पता लगतै? एकदम ओ तऽ अहाँ देखियौ ने, अनुसंधानके ठीके विषय। भऽ रहल है, अनुसंधान नहि। अभी एते बड़का आर्थिक मंदी है अपने के कि पहिले कते होटल में लोग सब जाइ छलै। देखियौ, होटलो व्यवसाय फर्स्ट तऽ जते आदमी तब ने ओ सब होटल कऽ के बैठल कि हमरा लग कस्टमर आवे, तऽ ओ एगो व्यवसाय ने फस्टाव। लेकिन अभी निर्वाचने के समय में एते भीड़ केना? निर्वाचन से पहिले कहाँ भीड़ छलै? आर्थिक मंदी, बढ़िया बढ़िया आदमी अभी जे कथी खाइ छलै से अभी कथी पर चलि रहलै। जे 20 गोरा जरे बैठे छलै से 2 गोरा पर सिमटि गेलै। घरे अहाँ मार्केट देखियौ, 8 बजे के बाद में सन्नाटा भऽ जाइ, सब अपने घरे चलि जाइ। आदमी अपन सोच में, अपन विचार में अभी एते परिवर्तन कऽ लेले है कि अभी सबके निजी जिंदगी में एते तनाव है, टेंशन है ई कोरोना के बाद से। आर्थिक मंदी पूरे व्यापारी के चपेट में लऽ ले छै। हम जाइ छलियै। तऽ आर्थिक मंदी चलै छै, तेहन समय में एखन पूरे भरल रहै छै होटल? हाँ, एकदम भरल रहै छै होटल। तेहन समय में अभी जाउ, हरेक जनकपुर धाम के एहन कोनो होटल नहीं है। तहन तऽ अहूँ अहूँ भरैत हेबै। हम हमरा बारे में सब जाने है। हम नहीं भरली तब न चुनाव हारि गेली। अगर हम भरले रहती तऽ हम चुनाव तहन तऽ फेर एहि बेर नहि भरि रहल छी तऽ फेर न हम तऽ फेर हारब। लेकिन व्यापारी एहि बाजी देखत है कि मांस दारू के शक्ति नहीं है, एहि बाजी बैलेट के शक्ति है। जे बैलेट मारते उहे जीतते। आ हमर सबके आदरणीय उद्योगी व्यवसायी सब ओही में बैलेट मारते तऽ उहे जीतते। आदरणीय उद्योगी व्यवसायी सब अपन सम्मान के लागी, अपन गरिमा के लागी, जनकपुर धाम के अस्मिता के लागी, व्यापार संघ के साख बचावे के है तऽ एहि चीज के परास्त करो आ बैलेट में वोट देखावे मत। माने कथी हुए? गोप्य मत। देखाउ कथी, करू कथी, लेकिन गोप्य मत व्यापारी के चुनाव में होय के चाही। आ उ मत के परिणाम बता देते कि इनके भाई जनकपुर धाम उद्योग वाणिज्य संघ के व्यापारी जनकपुर धाम के हित एहि मे जे छै। नागरिक समाज एहि काज जे कलके से पूरे हित में छै। जी, एकटा बात आओर कसि कऽ आबि रहल छै, एहि बेरके चुनावमे चाहे कोनो चुनावमे जातिके बात बहुत उठै छै, की छै एहि बेरके चुनावमे जाइतो कारक छै कि ओ किछु व्यक्तिके हल्ला मात्रे छै? निश्चित रूपेण से ई बात अपने बहुत गंभीर लेली। पहिले जनकपुर धाम में एहन बात सब नहीं छलै, आब 5-10 बरस से एहन जाति पाति वाला बात सब चलि एली। ई बहुत बड़ा दुखी वाला बात है हमरा सबके लागी। तऽ सब एक समान, एगो पर्टिकुलर जाति से कोई जे चाहते कि हम नेता बनि जाओ, लीडर बनि जाओ, ई असंभव छै। ताहि लेल ई जाति पाति नहि कऽ के जे जनकपुर धाम उद्योग वाणिज्य संघ में नेतृत्व करे के क्षमता है, जे नेतृत्व करे के ओकरा पास दृढ़ संकल्प है, शक्ति है, जे ईमानदार है, ओहन छवि के व्यक्ति के अपने सब चुनू। हम ई नहीं कहब कि हम ही सबसे सुंदर छी। एहि जे 3 गोरा चुनाव लड़ल छी ओहिमे 2 गो भाई है, एगो हम भैया निश्चित रूप से दुनू के छियै। आ बहुत दिन से लागल छी तऽ हमर अधिकार बनिए, तऽ हम अपने सबके आग्रह तऽ करबे करबै कि एक बार हमरा भी देखू। हाँ, बेर बेर अपने ओ टेलीविजन के उपयोग कर रहल छियै से हम देख रहल छी। लेकिन जे किछु अपने के प्रतिस्पर्धा 3टा उम्मीदवार छै, एकटा जितेंद्र प्रसाद शाह, दोसर सुरेंद्र भंडारी, तेसर मनीष रमन शाह, तीनू में प्रतिस्पर्धा अपने के केकरा संगे? देखियौ, हल्ला गुल्ला के भर पर जायब तऽ एहि जे के व्यापारी सब हल्ला गुल्ला देखिए रहल छै। ओना प्रतिस्पर्धा हमरा केकरो जोरे नहि छै। से हम कहि दै छी। भीतरे भीतरे इनकी बाजी व्यापारी सब अपन संकल्प में लागि चुकल छै कि इनकी बाजी व्यापार संघ के सही निर्णय देवे के छै। ओना अहाँ पूछिए रहल छियै तऽ इनकी बाजी की है, अपने के प्राइवेट लिमिटेड वाला के लोग देखे लागी नहीं चाहे छै। अच्छा, प्राइवेट आ लिमिटेड प्राइवेट लिमिटेड के इनका ई तोड़े लागी चाहे छै। आ आगामी चुनाव में जे घटना दुर्घटना भेल है तऽ इहो लोग बुझि रहल है, छरलंग है ई बात के। तऽ ई सारा मध्य नजर करैत इनका जे हमरा बुझाइए सुरेंद्रे भंडारी के अहाँ संगे हमरा से कंपटीशन है। हाँ, एकदम दुनू निश्चित आदमी है। मन मिला लेने छी कि काल्हि हमरा इंटरव्यू लेली तऽ सुरेंद्र भंडारी कहलक जे हमरा जितेंद्र संगे, अहाँ कहै छी सुरेंद्र संगे, की नहीं, सत्यता छै? ई बाजार में ई बात के हल्ला छै कि तोरा सुरेंद्रे भंडारी जोरे कनिका कंपटीशन हो, नहीं तऽ तू भीतरे भीतरे व्यापारी सब अभी बोल नहीं रहल है। एहि जे के व्यापारियों समाज सब में जाइ छै तऽ ओहो बोले है, सारा आदमी बोल रहल है कि आपका कंपटीशन होगा तो इन्हीं से होगा कह के। और आप चुनाव जीत रहे हैं इस बार, अच्छा से मतलब व्यापार संघ को मतलब सब लोग को जिस तरह का जो विज्ञ है सबको पूछ के कुछ अच्छा कीजिए जनकपुर में। और आपका अधिकार बनता है। मनीष रमन सर आब उनका कथी, उनकर बारे में हमरा बेसी चर्चा नहीं होई। अच्छा, अच्छा, अहाँके अब जे चर्चा नहीं, नहीं। हाँ, उनका बारे में कुछ व्यक्ति जे है, हाँ, जे अपने आप के प्राइवेट लिमिटेड समझ रहल है, जे बेर बेर कहलक हम ही जते चुनाव आयल, ई व्यापारी संघ के चुनाव नहि, कोनो चुनाव भेल तऽ ओ सब ओहिके अथी टेंडर लै छथिन के। अच्छा, नेपाली कांग्रेस पार्टी भीतर में एकटा काम छलफल भेल छलैया। अहाँ दुनू गोटे डेमोक्रेटे छियै, अहूँ छी आ मनीष रमन सेहो छै। बेसी आदमी तऽ कहै छै मनीषे रमन के पक्ष में बात केलकै। से बात हम केना बुझि जेबै? बेसी आदमी निर्णय मनीष होइते रमन के निर्णय अभी ओ जे निर्णय कुछो भेबे नहि केलै, निर्णय होइत होइत रही, सब आदमी हमरो पक्ष में बोललै, ओकरो पक्ष में बोललै, ओहि जे कुछो करे वाला माहौले नहीं, वातावरण नहीं बनलै। लेकिन वही पार्टी में हमरो बहुते शुभचिंतक छै ने, तुरंत वजह से उठि के हमरो टेलीविजन बहुत अन्यायपूर्ण बात भेलियै जे अगला बाजी तू चुनाव हारि चुकल छा, तोहर लगानी एते दिन के छौ, तऽ तोरा दुनू में कंपेयर कोन बात के, एक गोरा के तऽ बैठा सकै छलै ना। एकर मतलब ई तऽ गंध आ रहल है, जातीय गंध, एही जे अभी गंध ओकर सबके ऊपर से नीचा तक कतना स्थानीय सरकार कब्जा करू, स्थानीय सरकार के बाद काल्हि संसद केना कब्जा करू, पूरा ई खेला ई चक्र रचा रहल है, अहू चीज के परास्त करऽ पड़तै। तो वो समझलकै कि जितेंद्र साहब तो बहुत ईमानदार लड़का है, इनसे तो कुछ होगा नहीं, तो इससे अच्छा यही है कि इसको पकड़ेंगे तो ये हमारा पार्टी को जय जय कर देगा, हमारा ये हो जाएगा। लेकिन हमरा बुझाइए पार्टी में एहन कोनो ऐसा निर्णय नहीं भेलै। आब ओहन निर्णय भेलै तऽ हम पार्टी के तरफ लागे लागी नहि चाहै छी। हमरा स्वतंत्र छै, ई स्वतंत्र छै, ई व्यापार संघ छै आ व्यापार संघ में एकर निर्णय व्यापारिये करो तो ठीक है। हम आदरणीय सम्पूर्ण नेतागण से आग्रह करबै कि व्यापार संघ के अक्षुण्ण रह दियौ, स्वतंत्र रूप से रह दियौ, ओकरा स्वतंत्र रूप से काज कर दियौ। अहाँ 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 के बिना बिना राजनीतिक संरक्षण के कोनो काज संभव छै? कतौ जेतै तऽ राजनीतिक संरक्षण आ राजनीतिक अथी चाहबे करी जी। एकटा चीज के हमरा शुरुए से जिज्ञासा करऽ के मन अइ जे विमलेंद्र निधि के यदि व्यापारी में सबसँ नजदीक केओ छलै तऽ जितेंद्र शाह छलै। जतऽ जतऽ विमलेंद्र निधि के अथी पर एखन विमलेंद्र निधि के किछु भूमिका छै कि नहि जितेंद्र के लेल? देखियौ, विमलेंद्र निधि जी के एहिमे भूमिका छै नहि छै हम सेहो बात नहि जानै छी आ हम सेहो नहि बोलब। एहि लागि नहि बोलब कि आबे वाला 84 के मिशन विमलेंद्रो निधि जी देख रहल छथिन, कते बड़का कंपटीशन के संभावना करे पड़ल, तो उनको 10 रंग के चीज सुझाइत होते, लेकिन उनको भ्रम में पारऽ वाला उनकर नजदीक के कुछ 4-5 गो व्यक्ति जे उनका भ्रम में पार के रखले छथिन, उ आदमी अगर ठीक भऽ जाए तऽ विमलेंद्र निधि के सब चीज ठीक रहतै। जब तक ओ 5-7 गो आदमी विमलेंद्र निधि के अगल बगल में जे सब रहै छथिन उनका भ्रम में पार के हम ही छी तऽ एना होते, उहे सब रिपोर्टिंग हुए। विमल राजू अपने से जे सर्वे करते तऽ ओ तऽ राष्ट्र लेवल के नेता छथिन, तऽ ओते बड़का नेता अपने से ई सब कहथिन, लेकिन एहि जगह आदमी उनका गलत रिपोर्ट, एहि जगह आदमी सबके हम की कहू, गलत रिपोर्ट जब नेता लग पहुँचबे तऽ नेतो भ्रमित भऽ जाय। नेतो भगवान नहीं ने हो, वो तऽ इंसाने है ना। भ्रमित छथिन कि अहाँके आशीर्वाद छै अहाँ प्रति? नहीं नहीं, आब ई आशीर्वाद तऽ आब हमरा प्रति छथिन कि केकरा प्रति छथिन ई हम तऽ नहीं बोलि सकै छी, लेकिन हमर मन में एते विश्वास है कि आशीर्वाद हमरा पार्टी के लोग जोन हिसाब से सिम्पैथी देखेलखिन हमरा कहै छलखिन तऽ ई पार्टियों के लोग ई स्वीकार कलके कि ई जनकपुर धाम उद्योग वाणिज्य संघ में के चुनाव में ई चीज सब पहले हो ही के नहीं चाहे छलै। जितेंद्र अगर पार्टियों के बात करते तो ओहू में तो उनकर बहुत योगदान है, लेकिन व्यापार संघ के अक्षुण्ण रह देवे के चाही। एहिमे ई सब निर्णय करके ई सब अपने आप गलत वाला बात है। लेकिन हमरा एते बात मालूम भेल कि निर्णय कोनो चीज नहीं भेल, एनाही बैसार भेल छलियै तऽ एहि हिसाब से बात भेल। आब हमरा ओते बढ़िया से हमरा बोलैलू नहीं रहे, कुछो जनबो नहीं करै छी आ हमरा प्रति सब ठीके है। व्यापार संघ के चुनाव भऽ रहल है, व्यापारी स्वतंत्र छोड़ दे से हम इनका सबसे आग्रह करब जी। अंत में मॉडल खबर के दर्शक सबके किछु कहऽ चाहबै अपने, खास कर अपने के मतदाता सब जे व्यापारी सब छथिन? कल आदरणीय सम्पूर्ण उद्योगी व्यवसाय मतदाता तथा एहि के नागरिको समाज के, जे के आम नागरिक एहि के जनतो के हम सब कहे लागी चाहबै कि जनकपुर धाम उद्योग वाणिज्य संघ एगो व्यापारिये के संगठन नहीं होके हम चाहै छी कि जनकपुर धाम के स्वर्णिम विकास के लागी ओ स्टेज से पहल होए, ओहि जैसे निमन काज होए, ओहि काज में हम चाहै छी कि अपन किछु काम करू, ताहिमे अपनो सबके सहयोग हमरा बहुत बड़का चाही। तऽ एहि बेर जनकपुर धाम उद्योग वाणिज्य संघ के व्यापार संघ के संस्था व्यापारी के जिताउ। जँ अपने सबके ताकत बढ़तै, ई निर्णय बैलेट देखतै कि नहि व्यापारी आब सजग भऽ गेलहुँ, तऽ राजनीतिको शक्ति सबके ओतबे व्यापारी के ऊपर झुकाव रहतै, प्रशासनो के ओतबे झुकाव रहतै। आ जोन हिसाब से प्राइवेट लिमिटेड आ चाकरीवाद सबके जे जितबै तऽ व्यापार संघ के कहियो कल्याण नहि होतै, जेकि व्यापारी तेहने रहतै आफै धामी आफै झाँकरी, आ आबे वाला समय में अपन दम देखावे वाला आदमी सबके वर्चस्व बढ़तै। तऽ हमरा सबके लागि कहियो नहि सोचत। तऽ हमरा सबके कथी कहै छी, जनकपुरे के लागि समष्टिगत हिसाब से कुछो नहि, तऽ एक दोसर के छीटा कसैत कसैत जनकपुर बहुते पछाड़ी चलि गेल छै। आब जनकपुर के केना अगाड़ी बढ़ाबी, राजधानी भऽ गेलै, बाजार केना फस्टाय, एहि सम्पूर्ण विषय पर हम काज करब। हम बोलै नहि छी, हम करब करब करब, लेकिन एहि सबमे अपने सबके सहयोग मांगब। एहि बेर व्यापारी के जिताउ। हम जितेंद्र प्रसाद शाह जेतै तऽ निश्चित रूप से मैसेज बढ़िया जेतै आ जनकपुर धाम के गरिमा बढ़तै आ व्यापारी के जीत भेलै से कहि के सब माफिया सब बुझि जेतै, बुझि जेतै। जितेंद्र जी अपने अमूल्य समय देलहुँ मॉडल खबर के लेल, ताहिके ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। आ दर्शकवृन्द, मॉडल खबर अपने सब देखैत रहू, एकरा सब्सक्राइब करू, लाइक करू आ कोनो प्रकारसँ जे कमी कमजोरी छै तऽ अपने सब स्वस्थ आलोचना करू, से अपेक्षा संग मॉडल खबरसँ, मॉडल संवादसँ हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार।